निरंजन, बम बम भोले कैलाशपति, अलख निरंजन, अलख निरंजन। अरे कुछ बाबा को दो। कोई नहीं बोलता है। हरा हरा महादेव, बम बम कैलाशपति। अरे कुछ खाने पीने के लिए दो बाबा को। अरे कोई घर में है? अरे बाहर आओ, थोड़ा बाबा को कुछ दो खाने पीने के लिए। कोई नहीं है घर में? अरे कोई नहीं बोलता है, कैसा आदमी है? है आदमी से डरता है। अरे हम काशी का बाबा है, काशी से आया है, काशी से। कोई कोई नहीं लगता है। अरे अलख निरंजन, अलख निरंजन। अरे बच्चा थोड़ा सुनो नहीं, कहाँ जा रहे हो? तू तोरी के बाबा छोरा ना कतो जाइ छी सब। अरे अरे सुनो ना, सुनो ना बच्चा, सुनो ना क्या कह रहा है। अरे काशी का बाबा है। अरे अरे मत जाओ बच्चा, गुस्सा में क्यों हो? तू तोरी के हमरा नहीं टोका ना बाबा, हमरा अपना काम करे दा ना, तू कैला हमरा टोकै छा, जा तू अपन काम करा ग। अरे अरे बच्चा, लगता है तुम बहुत पीड़ा में है, कुछ हुआ है तुमको, तुम बहुत दुखित है। अयो बाबा। हाँ हो ये बात तू केना बुझै छौ हो? अरे बच्चा, हम काशी का बाबा है, काशी बहुत दूर है, फिर भी बाबा यहाँ पर आया है तुम लोगों का समस्या को समाधान करने के लिए। क्या बात है बच्चा, पीड़ा में क्यों हो? क्या हुआ है बोलो। हो बाबा, हो बाबा, तू तो अंतर्यामी छो हो। हो हमरा बारे में तो तू सब चीज अपने मने कहे लगलो ह। हो बाबा सही बात कहला तू, हम बड़ तकलीफ में छी, कोनो उपाय हो हमर तोरा ला तो हमरा बता दा हो बाबा, तू जे कहबा बाबा से हम करब। बच्चा दुखित क्यों होते हो? तुम्हारा समस्या का समाधान कराना चाहते हो? हो बाबा कहलियो ना हमरा बारे में तो तू सब चीज जानबे करे छी, तू पूरे चीज कही देला हा। बड़ी हमरा आश्चर्य लगी बाबा कि तू हमरा बारे में एते चीज केना बुझ गेल, फटाफट फटाफट जेना लिखल हो आ पढ़े छो तेना तू कहि देल हो बाबा। हाँ बाबा हम कराएब अपन समस्या समाधान। कराएगा? तू कह सकै छो? हाँ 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 हाँ, हम तो चुटकी में कह देगा बउआ। बाबा कथी चकुआइ छा तू? सुनो अब देखो, 5000 रुपया है तुम्हारे पास? हो बाबा बड़ी गरीब आदमी छियो हम, हमरा ला 5000 रुपया हम एक महीना में कमेबो न करै छी, हमरा संग में कतौ से 5000 रुपया रहते, हमरा ला न हो बाबा। 5000? सुनो ना, सुनो ना बच्चा, 5000 नहीं है तो 3000 तो है। वह बाबा नहीं हो हमरा ला ओते ओते रुपया, गरीब आदमी कतौ से रख। अरे बच्चा तेरा पैसा मैं नहीं ले रहा हूँ, मैं लेके क्या करूँगा? तेरे नाम से पूजा करूंगा वहां पे जाके घाट पे। बाबा हम तोहर बात बुझी छियो, तू नहीं हमर पैसा लेबा, लेकिन हमरा लहेबे न करी तो हम तोरा दियो ओते ओते रुपया कत से। जाय दा बाबा। रुको रुको रुको, मैं फिर से तुमको बोल रहा हूँ, तुम समस्या का समाधान कराना चाहते हो? हाँ बाबा तू जे कहबा हम तोरा जांच देबो, सेवा कर देबो, है हम तोरा आधा किलो दही किन देबो। मुझे नहीं चाहिए बच्चा, मुझे नहीं चाहिए। ठहरो, हम सारा चीज मिला लेंगे। हाँ बाबा। 1000 रुपया होगा, है तो है, नहीं है तो जाओ बच्चा, मुझे मत कहो कुछ। अब कुछ होगा तो तुम जानो, मैं क्या करूँगा। बाबा तो हमरा बारे में सब चीज कह दिल कि बहुत शक्तिशाली बाबा बुझाई छे। 5000 पर से 1000 पा लिया है, 1000 हमरा लो है, हम बाबा के the के हम अपन काम करबै छी ना तो बाबा की। बाबा। हाँ बच्चा। है हमरा ला हाँ 1000 से बेसी रुपया नहीं हो, हमरा 1000 रुपया में हमर समस्या दूर कर देबा तो बाबा तोरा बड़ उपकार होतो। भा जाएगा, भा जाएगा बच्चा, चिंता नहीं करो। कहा हम एक दो ठो सामान तुमको बोल देते हैं। हाँ। और थोड़ा विधि विधि व्यवहार करना होगा। हाँ। जो तुमको रात में सोने वक्त में सिरहानी के नीचे रखना होगा। होते वो भी दहिना साइड से, होते बाबा। बायां साइड से नहीं। होते बाबा। हाँ बच्चा। हाँ बाबा। हाथ हो, ये तेरा ही पैसा है ना? हाँ बाबा। मुट्ठी मुन बंद करो जोर से। ठीक है, ठहरो। फूको बच्चा। हाँ बाबा। एक बार तुम और फूको इसको, मुट्ठी खोलो। अरे बा बाबा, ये पत्थर हो गए। अरे मूर्ख, ये पत्थर नहीं है। हाँ? ये भगवान है। इसको घर में ले जाओ। हाँ बाबा। तुलसी चौरा जहाँ पर है जी बाबा, उसके साइड में रखना जी। थोड़ा दूरी बना करके। जी बाबा। समझा? जी। और इसको तुम क्या करना, 3 महीना। जी बाबा। 3 महीना सूर्य उदय होने के समय में। जी बाबा। सूर्य उदय होने से पहले स्नान करना। जी। और इस बाबा को साक्षी मान करके, ये बाबा है जी जो मैंने दिया, इसको पत्थर मत बोलना। अब पूजबे बाबा। हाँ। होते बाबा। और दीनानाथ को जल चढ़ाना। होते बाबा। लो बच्चा, जय बाबा। जाओ बच्चा, जाओ। आनंद रहो, आनंद रहो बच्चा, आनंद रहो। अरे my. हाँ। कहाँ बढ़ेल हे कटैत रही मारे तो तोरा ओना ओने अहाँके कटे मैलुल कटैत होत। ए ओहि दिन एगो ढील निकलल। आ कहली हाँ। कंपनियों वाला कहाँ भेजी, 2 महीना से ही नहीं ड्यूटी में है न फ्यूटी, आ कंपनी वाला भेज दीते तऽ नहीं होते। सेहे न, हमहूँ तऽ सेहे कहै छी, एजेंट के कहबै तब न होतै। तऽ एजेंट कथी वजह से कंपनी वाला उम्हर से कही कंपनी वाला जे अपन पैसा लगा के जो जाए के तो अपन पैसा नहीं तो जब तक काम खोज। हम कहै छौ एजेंट जे पठेने से नहीं मंगतै। कि अब क्या नहीं गेलै, अब कतऽ जेबै खोजबै एजेंटवा के अपना सब। तो उहे लगै ने कही, उहे छोड़े चिन्है छलै ने, हम सब चिन्है छियै एजेंट। 2 महीना से ढौआ के कते दिक्कत भऽ जाइ है, 2 महीना से काम है बंद कऽ के बैठल है ओतऽ। केना होतै थमा ना, केकरो से पूछै छी से एजेंट कतऽ है। हाँ, पता लगैयो ना, चाहे ककरो कहियो ना जे ओकर कोनो उपाय होती ना छड़ा छेड़ के जे विदेश अभी जाइ तऽ समय पड़ै छै तऽ केओ। अलख निरंजन बच्चा, ऐ घरे कोई है कि नहीं है? बाबा बुझाई है। हाँ हाँ, काशी के बाबा है, काशी के। अलख निरंजन। प्रणाम बाबा। आनंद रहो, आनंद रहो। कहा है बाबा के कुछ खाने पीने के लिए सीधा बारी है तो दे दो बचिया। ठीक छै, लाबि दै छी। लाओ लाओ। ए। अरे खाली चावले है, इसमें थोड़ा आलू रख देता, नमक डाल देता, अरे मसाला वगैरह कुछ रख देता। नहीं है तो 50 रुपया तो कम से कम देता। ओ बाबा। हाँ। हमरा घर में दुख के पहाड़ टूटल है, 50 गो पैसो पर आफत पड़ गया, 50 रुपया के बात करे छा। अरे अरे झूठ मत बोलो, झूठ मत बोलो बच्चा। अरे मैं तो साक्षात देख रहा हूँ तुम्हारे घर में महादेव का वास है। सचो के बाबा? अरे हाँ बच्चा। हो बाबा। हाँ हाँ। सब इहे कहै जे लक्ष्मी के वास है तो महादेव के वास में है। हमर घर वाला तो विदेश फंसल है 2 महीना से। ए, तो सारा बात खरे खरे बतिया लेगा, बाबा को बैठाएगा नहीं, बैठने के लिए नहीं कहेगा। My. अच्छा अच्छा, अलख निरंजन, अलख निरंजन, बम बम भोले, हरा हरा महादेव, अलख निरंजन। My. हाँ हाँ हाँ। देखू ना बाबा आयल है। बाबा आयल है। अरे इस घर में तो अन्याय पे अन्याय हो रहा है। प्रणाम बाबा। आनंद रहो, आनंद रहो। हाँ। बाबा तू जे कहै छहो हाँ हाँ। लक्ष्मी के वास है। हाँ हाँ। आइ 2 महीना से हमर घर वाला विदेश में काम धाम छोड़ के बैठल है, कामे नहीं है न कंपनी वाला पठबे है, कहीं अपना पैसा के जाए रहते तब न मंगाबे। एकर कोनो उपाय छो तो कह न बाबा। ए देखो देखो, ए बूढ़ी माँ। हाँ। तुम्हारे घर में हाँ। मैं साक्षात देख रहा हूँ महादेव और लक्ष्मी को। हाँ, हम नहीं देखे छी बाबा। अरे तुम कैसे देखेगी, ये तो हम लोग देखते हैं, साधु महात्मा देखता है। एगो बात बाबा, हमर घर वाला के अपना घरे पर जब के कोनो उपाय नहीं है? हाँ, उपाय। उपाय? हाँ। उपाय तो है, उपाय हो जाएगा। हाँ। लेकिन उसमें पैसा तो खर्च करना पड़ेगा। ओ बाबा, हाँ? एको गो पाई न है। अरे तो मैं ज्यादा थोड़ी मांग रहा हूँ तेरे से, घर थोड़ी मांग रहा हूँ मैं। कम से कम 5000 रुपये का व्यवस्था करो, सारा दुख दूर करवा दूंगा मैं। 5000 बाबा? 5000 के औकात अखन नहीं छो। जाहि टाइम में घर वाला कमाए ओहि टाइम में तो औकात रहे, 50,000 तक लग रहे अखन, लेकिन 5000 के औकात नहीं छो हमरा सबके। 5000 जो देता तो दिन में होम करता। ऐसा करो, 2000 रुपया लाओ। बाबा 2000 तो नहीं होतो, 500 में कह दो, जे विधि विधान होते 500 तक लग के। हाँ बाबा कह दियो। अरे अरे कैसा मूर्ख है तुम लोग, तुम लोग इस बाबा को क्या समझ रखा है? अरे पैसा मैं अपने खाने के लिए मांग रहा हूँ, उसमें होम करना पड़ेगा। मजबूरियों तो बुझो। हाँ। खाए पे लगे हमरा सबके अपने आफत पड़े, पैसा कौड़ी के महंगाई जानते है कत से कत। ऐसा करो, ऐसा करो, ज्यादा टाइम मेरे पास नहीं है। हाँ। 1500 रुपया दे सकती हो? नहीं बाबा नहीं, 500 से 1 रुपया ऊपर नहीं है बाबा। तब ऐसा करो, तब तुम दूसरे बाबा को खोज लेना। प्रणाम, मैं चलता हूँ। कह दो ना। अरे कम से कम 1000 रुपया लगेगा, मेरा बाप का भी ताकत नहीं है, इससे कम में नहीं होगा। ठीक है बाबा। माए वो हमरा बिछाना के तर में होते जाते ले नहीं तो। हाँ हाँ तो ले, अच्छा लेने आवे चलो। लाओ कह दो, कह दो। लाओ लाओ, कर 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 देंगे माई, कर देंगे। ई दक्षिणा लिया ताले, ई लिया बाबा, ई लिया। अरे क्या दे रही हो? उहो दै छे बाबा। अरे वो तो अलग है, वो मैं अपने लिए नहीं मांग रहा हूँ, वो तो तुम्हारे लिए, ये मेरे लिए। हाँ लो। ओहो लाओ लाओ लाओ, ये सब ठीक कर दब बाबा। हाँ, लो लो। अच्छा अच्छा, अब एकदम बढ़िया से कर दू, हमर बेटा चल आवे। एकदम एकदम माई, तुम चिंता मत करो। हाथ लाओ, अरे कोई एक आदमी हाथ लाओ। मैं अपने से लू ना, अचरा लू ना, अचरा। अरे अचरा नहीं, अभी हाथ दो। ये तेरा पैसा है। हाँ। है ना? मुट्ठी मुनो, मुट्ठी मुनो, लो फूको फूको, तुम भी फूक दो और मुट्ठी को। बाबा ये माई के बड़का चमत्कारी बाबा जी। अरे फूल बना दिल के माई। मैंने तेरे को बोला था ना, तेरे घर में साक्षात महादेव है। हाँ बाबा, और लक्ष्मी है। विश्वास हो गेली हो बाबा। देख लो, दिया ना तेरे को। हाँ हाँ बाबा। हाँ, इसको क्या करना जानती हो? हाँ। सवेरे सवेरे दोनों आदमी 3 महीने तक हाँ। दोनों सास पुतोह मिल के पूजा करना, स्नान कर करके। अच्छा। और इसको गोसाई के साथ, गोसाई के साथ में रख देना बाबा। तब चल आती ना हमर घर। हाँ। अलख निरंजन, अलख निरंजन। चल मां, चल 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 चल। अलख निरंजन। इसार इसारी पंडा जी, इसार केना के गेल या कौन मोहनी मंत्र लगा के हमर पैसा हमरे जैसे गायब कर देल किया। कहल के तोरी पैसा ना हो, तोहर भगवान हो, देवता हो, तुलसी लगा के इसारी तो सीधे ठेक लेल गया। इसार पकड़ाती तब पता चलती है। तुम लोगों का ब्याह हाँ। निपुत्तर के घर में होगा। निपुत्तर, निपुत्तर के घर में, ताकि सारा पैसा धन दौलत हाँ। तुम ही लोगों को मिले। तुम दोनों आदमी का ससुराल में कोई नहीं रहेगा लड़की के अलावा। लड़की निमन रहेगा? अरे लड़की एकदम सुथर रहेगी। हो बाबा, हो बाबा। देखी तो चन्ना घर में आके कोरीबा ठैक लेलकै यार। 1000 रुपया ल लगा तोरा घर में ई हो त एकर बास ओकर बास कोरीबा। हो बाबा, हो बाबा। हां ओ एते नीक बात कहला। एकदम एकदम। हमरा तो फूल के तो मन बुझाय छ। हो गया ना? हां बाबा। होती कहिया से? अरे बाबा के कुछ पवाएगा तब ना। अरे सर बाबा, सुन ता है, है, है। तू है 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 बाबा के गला मार छो। चुप बाबा के मार, बाबा के गला मारे से देखी ना। है हम मार दल के बाबा के हो हो छोड़ दे न हो। है सार ई कहता रे सार तू तू ओकरा कथी भेलो ई सार हमर रुपया ठेक लेलक। रुपया? तू सब एकरा चक्कर में से सार पैसा काहे हमर पैसा पैसा के पत्थर बना के ये मां ये ये ही करी हाँ। ला ढोवा ला ढोवा अरे बा पाप लगेगा। तोरा सबके ठेक लेलक हुआ। पंडित जी को पूछेगा तो पाप लगेगा। हजारी के फूल बना के फेंक ले लगा ए, ए, सार कथी लगेगा? अरे सार रे सार तू हमर पैसा के पत्थर बना के सार तुलसी ला पूजो तो तुमको ये हो जाओ। पत्थर बना देलके गाँव के हमरा फूल माफ कर दो। अब आप पंडा पंडा नहीं छियो बाबू। ए, अरे सार हम पंडा नहीं छियो दादा। तू पंडा ना जाते नहीं हो बाबू, हमरा माफ कर दो हो बाबू। करी बा कथी चल टकला कथी चल टकला कथी चल। तो तू ढोंग धके पंडा जी सबके बदनाम करके जे तू अपन पेट पोसै छो। मार देलक बाबू। गुना कर ले ओ पर लग छियो। कथी पर लग छियो? सार हम पंडा नहीं छियो। पैसा ला पैसा हमरे पैसा ला हजारी पंडा नहीं छियो बाबू। ई सार हमरा पैसा पंडा पैसा ला सार। हंसबै छी पैसा ला पैसा ला आय सार। तोरे संसार कारण सन्नी को पंडा अरे सार रे केते कोई के हो सब बेटवा नहीं हो हो सब सब ढोआ सब हजारिये सब है। हो बाबू सब ढोआ नहीं हो दादा हो हो बाबू तो ढोआ तो सब तू साला ई पंडा जी के ड्रेस पहन के पंडा जी के नकाब करके पंडो जी सबके जे बदनाम करे छै। आय बाप बाप दादा हो बाबू। तू एरा केला करे छो? हो बाबू मेरे को पंडा जी के केला बदनाम करे छो? खाए लगी कम खाए लगी मजबूरी पेट एरा के मजबूरी। सार कान पकड़ कान पकड़ कोई उठ बैठ कान पकड़ कान पकड़ बैठ बैठ उठ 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 बैठ बैठ। आज के बाद हम काम करबो। नहीं करबे, नहीं आज के बाद हमरा टोला में आइबा। नहीं हमरा कोनो टोला में नहीं जबे बाबू। मां माफ कर दो हो बाबू। करी बा भागे छी के ना सार धोतियो खुल गेल। चोर है चोर है। तब ये ना हमरा एकरा संख्या लग जाए फिर हम विश्वास को ले लियो। नहीं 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 चोर हे, है। हमरा जे है जे जाते टेंशन में हमरा कहला कि बच्चा तुम गुस्से में हो, बच्चा तुम ये हो, बच्चा तुम वो हो। हम विश्वास कर लेलिए सीधे पैसा के बिला देलकै। अब केना के बिला देलकै से हम ना जान लियो। एकरा से बियाह के नजर के बंद रही उ सब। आ तू जे नहीं आता तो हमरा दोनों के ढवा छेक ली सर। हां हमरा के चल निमन घर में बियाह होतो। चलू भाई चलू। बेटौआ के घर में बियाह करके तोरा से भीख मांगे तू सार। हां उ पंडा हो उ सार पूरे हो नंगा हो नंगा। सार के तो पूरे दांत भसका देती। चल चल चला।